बौआ। हाँ भैया। बर बियाहमे जे होइ छै ने, बियाह तियाहमे लड़काके बहुत किछु कहल जाइ छै, बुझलियै ने? तऽ ओहिमे हड़बड़ायब कनिकबो नहि अहाँ। ठीक है भैया। छी तऽ तमसाह ने अहाँ, तुरन्ते कोनो गारि तारि पढ़ि देत, तमसा जेबै, तऽ से सब नहि करब। एहि सब चीज पर नहि, हमरा पहिले समझा देली नहि तऽ। हँ, आ कनि देखियौ उम्हर बाराती सबके जे छै से अथी खाना पीना ठीक भऽ रहल छै कि नहि। आ देखियौ, कनि अपनोसँ कहि दियौ जे बर बाती कोनो तरहके दिक्कत नहि होइ, बुझलियै? हँ। अपनोसँ कनि देख लेबै आ नाश्तो नहि छूटे आ डीजे वाला सेहो जे है से नहि छूटे। नहि नहि। बाजा वाला सब आ गाड़ी वाला सब छूटे तऽ जे है से ओकरा जे है से बोला के चाहे पहुँचा देतै नाश्ता खाना। हे यौ, यौ, ओहि ओहि टेबुल, ओहि टेबुल पर देखियौ ने, पत्ता खाली छै। अच्छा अच्छा, दऽ रहल छियै। देखियौ की भेल, कते देर से साठ बाठ कऽ रहल छी तैयारी। रे, आबि रहल छै रे। सब किछु भऽ गेलै, लेट भऽ रहल है। अयलै सुबह के लगन शोभे शोभे, अयलै सुबह के लगन शोभे, सुबह के लगन शोभे शोभे, ऊपर देवालक शोभे, नीचा पंचलक शोभे, ऊपर देवालक शोभे, नीचा पंचलक शोभे, एलै शोभा के लगन शोभे। भैया, भाभी नहीं है ने लड़की ओ? जे की हाल सारे चाल, ठीक छै ने? हँ हँ, ठीक छै, ठीक छै। सब व्यवस्था फुल छै ने? हँ हँ, ठीक कोनो छै। प्रकार के अगर दिक्कत हुए तऽ हमरा कहू। रसगुल्ला में कटौती नहि करबै। नहि नहि, भरपूर बढ़ल छै, टोपिया के टोपिया रखल हँ, छै। कहावत छै आ कि लड़का के लड़की चाही, हमरा बाप के दहेज चाही आ बाराती के भोजन चाही। सब चीज भऽ जेतै। शोभे शोभा के लगन शोभे शोभे। दुल्हा बड़ सुन्दर छै। ओ बाप सुन्दर दुल्हा जोड़ावे लगले हे, अमन अपने नयना जोड़ावे लागले हे, सासो अपने नयना माथे मानी मौरी शोभे, चंदन लीला रवा जोड़ावे लगले हे, सासो अपने नयना जोड़ावे लगले हे, सासो अपने नयना। नजर गुजर बढ़िया से उतार दियौन। समझी समझियो के उतार दियौन। देखियौ। बुझलियै? समधिनी के छथिन? माँ हमर ई भेल। अच्छा, माँ ई भेलखिन। दूध पियो यौ दुल्हा, खूब मटाओ यौ दुल्हा, दूध पियो यौ दुल्हा, खूब मटाओ यौ दुल्हा, अपन चोटकल चोटकल गाल के फुलाओ यौ दुल्हा, अपन चोटकल चोटकल गाल के फुलाओ यौ दुल्हा। अहाँके मम्मी पूछत बौआ दूबर छै किया, अहाँके मम्मी पूछत बौआ दूबर छै किया, अपन सासू जी के नाम नहीं हंसाब यौ दुल्हा, अपन सासू जी के नाम नहीं हंसाब यौ दुल्हा। गिलासो राखि लेलखिन। गिलास लइयो ने। हमरा सबके एहिठाम विध होइ छै। कथी? बुझलियै कि जे दूध देल जाइ छै पियै लए लड़का के, हँ, ओ गिलास वापस नहि करै छी। तऽ अहाँ सबके एहिठमा छै जे लड़का दूध नहि पिए, लड़का के भाय दूध पी ले, गिलास राखि ले चोर जगती? देखियौ, लड़का पिए या लड़का के भाय पिए या लड़का के बापो यदि रहिते तऽ ओहो दूध पीते रहते, गिलास नहि देत रह। ताहि लऽ कऽ तऽ अहाँ सब स्टील के गिलास दै छै, फुलही गिलास थोड़े देबै। ए ए, ओ गारि सुनै औकाते के नहि मोन होइ अछि छै, अहाँ बच्चा गारि सबके दऽ दियौ। बात करै छी। दियौ, हँ, दियौ। कहलकै जे गाली न दै छी, एगो बात कहै छी। हमरे लऽ चलू ने, एकटा बियाह आओर हमरा करा दे। बुझै छी जे हम कम हँसी मजाक होइत अरे रहै हम गोस्सा वाला मनुख हम छी, कहू। अरे गाम में तऽ जते हमर भौजाई सब लगतै ने, हमरा देखते रास्ता छोड़ि दै छै। आ कोनो बात नहि, कोनो बात। अच्छा, उम्हर देखियौ। आगे व्यवस्था जे हँ, देखियौ, देखियौ, उम्हर देखियौ। हे, की कहली रे कि भौजी जकाँ छै लड़की कि नहि? वएह दुआरे पुछलहुँ। काल के जे अपने मुँह देखी ना। हैं रे, तोरा से चिकन छै, एहि दुआरे तऽ तोहर बियाह नहि होइ छलौ हँ। भैया, आब पुछलहुँ तऽ आब कोनो खराब बात तऽ नहि कहलहुँ। चुपचाप देखी ने, लड़की अबै छै, देखियही। ठीक है भैया। आ एखन जे भेटै छौ ने से कऽ ले। एहि बेर जब बियाह नहि हेतौ ने तऽ आब तोहर बियाह हेबो नहि करतौ। चुपचाप बैठल। अरया हो बाबा, धिया छै कुमार, तही घर सुतलहुँ निश्चिन्तयो। एतनी बचन जब सुनला न बाबा, सुतल बाबा उठल चेहाय। भैया, समधिनी अहाँके जवाने है। ए, चुपचाप। कहियो, देखियो, आब ओन्नी हम सब चीज कह देलियै। आबि रहल छै, आब जयमाला होतै सीधा। जल्दी करू ने। बस बस, कुछ क्षण लेट रुकियो ने। लेट भऽ रहल छै। कते समय भऽ रहल छै देखै छियै? जते अहाँके धर पर यऽ एकटा ओते हमरो छै। एकटा काज करू, नाश्ता यदि भऽ गेल छै तऽ जल्दी से टेबुल टेबुल साफ करा कऽ भोजन पर बैसा बस, दियौ। बस, गाड़ी वाला सब हड़बड़ायल छै। जयमाला होतै आ ई काम चालू। खोजी अयलहुँ मगहा मुंगेर रहे, कतहु ने भेटलै पोती तोरा जुगबर, मिली गेलै तपस्वी भिखारी। आगे मिली गेलै तपस्वी भिखारी। तोरो लेखे आयो बाबा तपस्वी भिखारी, हमरो लेखे से रे भगवान आयो, अहाँ लेखे आयो बाबा तपस्वी भिखारी, मोरो लेखे से रे भगवान आयो। आरती उतारू, आरती उतारू। विध व्यवहार में कोनो चीज छूटऽ के नहीं चाही। नहीं, नहीं, कोनो प्रकार के दिक्कत नहीं छूटत, टेंशन नहीं लिअ। हाँ, सबटा विध व्यवहार होय। उतारो सुंदर कनिया, आरती उतारो सुंदर बरया, दुल्हन बनावो सुंदर लायो, सुंदर बरया, अहाँ दुल्हन बनावो सुंदर कनिया, आरती उतारो। माला दियौ ने, माला दियौ। समझी नहीं? कने झुकिया लाले मोरे छोटे है, कने झुकिया लाले मेरे छोटे है। बैठो बैठो। सीता उघारी लियो मांग सिंदूर लाए ना, सीता उघारी लियो मांग सिंदूर लाए ना। सीता नहीं खुलैया अब सिंदूर दान। सीता उघारे लियो मांग सिंदूर लाए ना, सीता उघारे। ई की भऽ रहल ई की भऽ रहल छै? अरे छिया, पुलिस वाला, पुलिस, सॉरी, जा। ई पुलिस के देखियो त किया आब के सिंदूर ए, लगेलियै दिमाग में नहीं है। सिंदूर देलियै भरबे नहि तऽ की के देबै आँय? के भरबै सर अहाँ तऽ दुनिया के जे छै से रक्षा करै छियै लेकिन किया हमरा बेटी के अहाँ सिंदूर लेलियै आखिर बात की छै प्यार करे छलिए एकरा से आप आप बुझलियै आप ने? है है आप है कौन हम इसका लवर है और के है बाप रे ई की लवर सुनि रहल है छियै? तऽ लवर नहि तऽ की आप लवर हैं हाँ हम एकर लवर छियै ई हमरा कहने छलै कि जब तक तू नौकरी नहीं करबी जब तक पुलिस वाला नहीं बनबी तब तक तोरा से बियाह नहीं करबो आइ हम पुलिस वाला बन गेलियै तें ओकरा मांग में सिंदूर भरि देलियै लाली ई की सुनै ला मिललै हमरा ई बात सही है सही बात छै बात तऽ सही छै लेकिन ओहि समय ई किछो नहि करैत रहे जे घूमी तो पहले तू ए, इधर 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 आइए इधर आइए इधर आइए हम ई की इनका कहि इधर रहल आइए देखिए हम ये इनका सब हमको बिल्कुल नहीं पता था पहले से यही सब कर रहे हैं हैं? देखिए हम क्षमा चाहते हैं आपसे ये हमको पता ही नहीं था आगे ई की सुन रहल छियै आँय? भैया ओहि समय ए, एम्हर, एम्हर, पहिले हमरा एम्हर। कहता ना कि एना बात है एहन बात है तकरे से करा देते अब बता बराती आयल है सब खर्चा उर्चा करवा दिला तब एहन बात सुन- हम इनका कहली कि यहाँ जब तक पढ़ लिख के कोई बड़का आदमी नहीं बनब तब तक हम शादी नहीं कऽ सकै छी यहाँ से दैया के दैया यानी अहाँ पहिले से लव करै छलियै हँ प्रेम करै छलियै हिनकासँ हैं कुटुम तऽ ई बात अहाँ अपना परिवार में कहलियै नहीं कहलकै नहीं कुटुम अहाँ कहने चैन रहे रहू कहने रहे कि ये दीदी हे कथी हेतै कथी हेतै मांग भरि देलियै बियाह कऽ लेलियै आब एकरा हम लऽ जाइ छियै कतऽ लऽ बुझलियै जाइ ने छियै अहाँ? अपना घर लऽ जाइ छियै और कतऽ लऽ जेबै कतऽ जेतै? इज्जत प्रतिष्ठा हम सबटा ठिका रखने छी ई भरल सभा में एकरा से पहिले प्यार मंडप में मोहब्बत हम लोक के लिए भरल छै। सात जन्म जन्म के कसम खेने रहिए कि साथ जीवे साथ मरबे तऽ पहिले अहाँ किया नहि हाँ? पहिले हमरा नहीं पता चले पहिले हम मकान अयो, पर अहाँ देखा सब बैसू छलै, ने, पुलिस बैसू। इंस्पेक्टर अहाँ बनि सब गेलियै, बैसू तब ने। बियाह सर, कर अहाँ लेलियै। तऽ देखियौ, हाँ। एक बेटी वाला के डर समझ देखियौ हम कुछो सारे नहीं कुटुम्ब समझै सब छी भरल भैया छै। प्यार के आगे भैया, सब हार हम मानि बेइज्जत भऽ रहल छी। चलू यहाँ से बेटी करा देलहुँ ने बेस्ती देखियौ अहाँ हैं? से हम क्षमा मांगे छी बुझलियै अगर ई बात छलै तऽ अहाँ हमरा हमरा धोखा में किया रखलहुँ अरे तऽ किया रखलहुँ अहाँ तब ना अहाँके कहत की कहू हे, दुनिया कुटुम्ब, सब तऽ जे छै सब इंसान जीत कऽ चलि आबै छै लेकिन अपन बाल बच्चा बाल सहारि बच्चा जाइ छै जे सात आठ उंगली जे छै से नीचा कऽ देलक। अहाँके जे हम छै माफी मांगे छी हमरा माफी नहीं मांगे पता छी छलै। अहाँ। बुझलियै कि एना एना बात होते आर कुछ बाकी अरे भैया तोरा के चलो बात जल्दी। छलै हमरा कान में अहाँ कहि देने रहितहुँ पता अगर हमरा नहीं पूरा था, मेहरबानी पूरा समाज करके हमर रखिए। बैठल अछि एहिठाम अरे तऽ पूरा अहाँके समाज बैठल अछि बैठल है, हमर समाज नहि एहि बैठल समाज से कहू ने पहिले ए अहाँ सबके तऽ वएह ठीके अछि की छिछा छै केहन बात अहाँ बजै छी से कहू पहिले गलती जब से हमरा अहाँके चल बेइज्जती चल भेल से चल ज्यादा चल हमरा थूको ने फेकब अहाँके दरवाजा पर